आउ एकटा चीज देखबै छी अहाँ सबके आओर अहीं सब बतायब जे अहाँ सब एकरा की कहै छी। हमरा तऽ लागैए सब केओ खेनहिए हैब, भले ही किनको बहुत दिन भऽ गेल हैत खेला, तऽ सेहो अहाँ सब बतायब जे कि एहिबेर खेलहुँ कि पिछला साल खेलहुँ, किनका कतेक साल भऽ गेल, की मिस करै छी। तऽ अहाँ सब बतायब जे आमके महीनामे ई होइए अपना सबके। आओर एकर एकटा अपने अलग स्वाद छै। आओर ई खोइँचा हटा कऽ खायल जाइ छै। तऽ बस एकरा धोबै, धोलाके बाद ई सबटा ऊपरका ई खोइँचा हटा देबै, ओकर बाद से बहुत सुन्दर लागै छै खायमे। तऽ हम सोचलहुँ जे अहूँ सबके कनि देखाबी, जिनका बहुत दिन भऽ गेल हैत। तऽ अपना सबके एगो छियै ई, ई सब लोकके एगो नीक लगै छै। आमक महीनामे खास कऽ कऽ बहुत तरहके फल फूल अपना सबके होइए। तऽ देखियौ, एकरा हम खोइँचा हटा देलियै यऽ। खोइँचा हटेलाके बाद से बहुत सुन्दर लागै छै खायमे। तऽ चलू, अहाँ सब की कहै छी से अहाँ सब बतायब, तखन हमहूँ की कहै छी तऽ हमहूँ अहाँ सबके से कमेंट बॉक्समे जरूर हम बतायब जे हमसब की कहै छियै। तऽ चलू, हम मिलै छी अगिला वीडियोमे।